कथी कथी लेबै से कहू। कोबी ने आम 1 किलो। आलू लए लेम। आ आइ काल्हि धनिया बहुते आबै छै, धनियाके चटनी खाय लए बहुते मन छै, बुझलियै ने? आ टमाटरो? हँ, टमाटर लए लेम। बाप रे, जेहने टमाटर लाल तेहने आगे गाल लाल। अच्छा सुनू ने, बाजार से आबऽ लगबै ने तऽ चटपटी आ पानीपूरी नेने आयब। चटपटी तऽ ले लेबै कागज मे कहिया, पानी पूरी केना के लेबै? चुबिते एते पानि सबटा। नहि एते चुबिते, अहाँ कहबै ने पैक करि दू तऽ पानीपूरी वाला अपने पैक करि कऽ दऽ देत। हेतै। नेने एबै ने? पानी पूरी जूता लाउ तऽ। ठीक छै। आ सुनू ने, घर अंगना सबटा बुढ़ारि लेब बढ़िआँ सँ, दुआरि तुआरि खोड़ि लेब, बुझलियै? हेतै। आ भैंस आरके जे घर कए देबै। हेतै। तकर बाद हम चलि एबै। ठीक। हेतै ने? ठीक छै। आओर कोनो बात? नहि, बस ओतबे चीज लऽ कऽ। आ सुनू ने, सवेरे चलि आयब की बढ़िआँ से खाना बनेबै, दुनू कोइ संगे संग खायब। ए बाप रे, जेना कहियो खेने नहि छियै संगे संग। नहि खेने छियै? ककरा जरा खेतियै संगे संग? आब एके थारीमे? हँ, आब अहाँ जरा खेबै आ ने। कोइ देख जेतै तऽ? के देखतै? मैया पप्पा के खिया के सुता देबै तब हेतै ने। जायब तऽ हम। हेतै, जा। ल। जल्दी बाय। आयब की? बाय, जल्दी आयब की? हेतै। अपन काम करे लो कथी के लाज? हम तऽ नैहरामे कहियो नहि करने रहियै, लेकिन हँ, आब तऽ बियाह भेलै ने, हमरा तऽ जिनगी भरि एही घरमे रहैके छै। आ छौड़िया सब बुढ़िया तऽ एही घरमे हेबै ने, आ ओहो छौड़ा सब बुढ़वा एही घरमे हेतै, तऽ अपन काम करै लए कथीके लाज हेतै? अपन काम हाली हाली करि लै छी। गोबरो छै, कोइ बात नहि, पहिने गोबर उठा लै छै, तकर बादमे। भौजी मार, अहाँ की कर रहल छियै? गोबर उठा रहल छी। अखन तक अहाँके हाथ के तऽ मेहदियो ने मिटायल छै, अहाँ गोबर उठला भीड़ गेलियै। यौ बौआ, अपन काम अपने काम होइ छै, बुझलियै? दोसर कोइ आबि कऽ नहि करि देतै। नहि, से तऽ बुझलियै भौजी, लेकिन लव धव कनिया आबै छै ने तऽ कम से कम एको हफ्ता एको महीना घर के भीतर में रहै छै। अहाँ अखन के गोबर उठबऽ लगलियै? तऽ की करबै, हमर माय चलि गेलै काम पर, तऽ उ एतै जखनी तखनी करतै, जे नहि नीक लगतै ने। अहाँके माय बाप बहुते नीक संस्कार देने है। वास्तविकता में अहाँ सन के पुतोह सबके होना चाही। हम अहाँके अपन दिल से हम नमन के गोर लागै छी। हाँ यौ बौआ, हमरे सन के कनिया अहूँ के भऽ जाय। भगवान कृपा से भऽ जाय भाभी, अहाँके आशीर्वाद रहतै तऽ हेबे करतै। हेतै हेतै भैया। लिअ भाभी, जाइ छी। ठीक है। ये बोलिया बात आर मारै छै ने गा। बोला कथी करै छी? कतौ जाइ छी ओकरा कनिया देखै लए जाइ छी हम। ई पाँच हमर साले के जाइ छै ने। तऽ ओना ओना नहि करिया, पाछू मे बजर खसुआ हिला हमरा संग आबै छै। तब मियाँ गा, तब कनिया केहन हेतै गा? देखबै तब ने केहन हेतै गा। तऽ हम देखबै हेतै ने। एगो पहिने हम देखबै केहन छै तब ने। तऽ हम देखबै तऽ। एहि लए तू हमरा संग लगै छी, कतौ जा लगै छियै तऽ पाछ लगू। तऽ हम देखबै ना तब। एगो पहिने हम देखबै तऽ मुँह घाट तऽ तहूँ देखिह। तऽ चल ने, तऽ चल पछा पछा, हम देख लेबै ने तऽ। ई पछलगुआ भए गेल हमर, नांगर कोच जलता रहै छै से हमरा भए। कतौ कनिया देखऽ जेबै, कतौ जाइ छियै कोनो चीज देखै लए, पाछू धए लैया हमरा ई। तू चल ने ओना जा। देखले केना रहै छै हाथ गोड़ कऽ। खाली सुनऽ तऽ नहि बुलिया तहन। ने हमले फटका ले लाखन 24 घंटा। चुप न। रास्ता में खाली हमरा लाली पाप कीन देला तऽ खाली तऽ अपना मने जीत माला। सोन में पैसा छै, कीन देबो। रामलाल के बियाह भेलै ने, ओकरे कन्या के देखै लए जाइ छियै। तब हमहूँ देखबै तऽ। कहियै ना कल ना। ना करबै तब सीधा भए कऽ लोगो देखबै की ने। कहतै, गधा सन के बेटा भए गेल छै एते टा गया। तब देखबै। केना केना करतै बजर खसुआ। बासुलिया। चुप ने, जेना लगै छै इएह रहल रामलाल के कन्या, ओहिने लगै छै। अच्छा चल, अंगना मे देखबै या। बाप रे, कन्या वाली गोय छै ना गा। चुप न, चुप न, कन्या बड़ सुन्दर छै, बड़ी चिकन। ना गे, रामलाल के बियाह में यहाँ घोड़ा गाड़ी देलकै गा? घोड़ा गाड़ी छै कि मोटरसाइकिल छियै, नहि देखै छी? यहाँ हमरा जे छै देना हेतै, बियाह भेलै तऽ गाड़िए टा ने, बहुत कुछ देलकै। तब गाड़ी के चुमो लेना था गा? देखै छी ने, चुमेलकै गाड़ी के, नजे गाड़ी छै। तब के चुमा लेलकै गा? चुमा लेलकै कि गाड़ी के चुमेलकै? जे देना हेतै ने सास ससुर, से नजे गाड़ी देलकै, सिन्दूर पिठार कए के देलकै ने, अपनो घर पर देना हेतै। तब ओकरा चुमा लेना कहै छै गा? चुमेलकै गाड़ी के रे। तब आबै छै। अरे भाई, खसुआ हमरा संग तू अस्थिर से चल ना। चल पहिने आंगना। ओना ओना नहि करिय कनिया बहुरिया। ना गे, एकटा खादा मंगा देबी ना। खा मंगा देबी, हम जे छै कनिया देखै लए। तब हम भुजवा लालू मान के खाब ले। चल में भुजवा लालू लाख में आते न गा। तोरे ने राख देबै ने, के बजै छी की कहतै ओ कनिया, चुपचाप रह। तब बियाह करल कि ना लालू नहीं जाते। हाँ देतै, चुप। पार्वती गे चिन्ह दे गे अंगना में। हाँ गे दादी छी, या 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 न गे। कनिया देखै ले एलियै है। ओतऽ बैठ, हम भौजी के बुला के लाबै छी। दुआर पर छ। हाँ बैठ भाईजी। चल सुपारी जल पातो। हाँ, हे हे खरे चुप। तब मार दुआर पर दुआर खरे छलै। हाँ। कनिया बड़ व्यवहारी छै, हमरा देखलकै फटाक से मुँह झाँपि लेलकै। केहन के दुआरि बतना खर्रै छलै, गोबर करसी उठबै छलै। हमरा के कनिया बड़ नीक भेलै, कनिया नीक छै। ये हाथ धो एकरा से। दादी आयल अहाँके देखै ले। कन्या बनी मात गात। देख गए दादी हमर भौजी के नीक से। बड़ सुन्दर, बड़ नीक, जुग जुग जीविय। काली ई के छाता न जा। कथी कहै छौ भाईजी गए, देखलिए? कतेक ला चंद मायन हाथ ग्वाल ग्वाल छै ना। आहा कनिया बड़ सुन्दर छै, बड़ी नीक सोहागवती रहिय। कते सुन्दर नीक। कथी बोल भाईजी? हमर भौजी एते सुन्दर छै से कोइ देखै छै तऽ झटका लागि जाइ छै। तब तऽ हमरा मान करै छै देखते रही के। चलू चलू। नाक में नाथिया लागल छै, कान नाक में बाली लागल तऽ छै। तू चमकै छी कथी लए? की बोलू, चमकै छी कथी लए? हैं अगे दे ना सुन गई। हाँ दादी। तू कनिया के बोलबी। तू कन्या के मुंह देख लेली बुलिया आ पैसा डाली जा। कते गलत रे, लाभ न छै, पैसा देबै ने कनिया देखली गोर लगतै तऽ देबै ने। खूब नीके रह, सोहागवती रह। तब हम लोग गोल नहीं लागे छै गा। ले ले ना छै घर, बड़ सुन्दर, बड़ कायल कते नीक कनिया भेल। तब लाल लाल बिया हीरो बन गया छी ना गा। ओते कलक बजै छी, ओते कलक बजै छी, एहि ने हिली हमरा संग तू। एक जी कनिया देखली तऽ चमकै छै बज। खाली तो दो हाथ मारिया मारा लाठी ना। एहि ने हमरा संग संग तू घिनौन मारे की कहना हेतै। कनिया कनिया जे नीक छलै हे भगवान।